सरवा पिटना को तो मुर्गा बाप रे बाप ई सरवा पिटना कोई जगह मुर्गा के निमंत्रण देलक बाप रे बाप ई साला पिटनाक बहू कते मिरचाइ देने रहे भरि राति हमरा गइने गैस बाप ई तऽ लगैया हमरा धोतिया गमछा महगा देते रे बाप अरे सार कितना कतऽ गेलै चप्पल आर दूरे तूरी के धिया पुता सब चप्पलो आर की हमरा खेलो खरुबा लोटा डिब्बा कतऽ गेलै अरे सार ककर जूता चप्पल के धिया पुता सब जूतो चप्पल हरा देलक अरे कल कतऽ छै बेटी बाप रे बाप अरे साला मुर्गा रत्ता बड़ी हरान कर देलक हमरा अरे बाप रे बाप अरे साला सरवा कलो पानि छोड़ने छै भगवान सीताराम सीताराम केना कऽ मुर्गा हरान केने यऽ आइ छी आब ढेले लऽ कऽ छुआ कऽ लेबै ओहो बेटी चो तऽ मुँह तक कऽ लगै छै ए बही के आबि कऽ हमरा खेतमे ठाढ़ भऽ गेलै बेटी चो हम सोचलियै अपन माल अपने खेतमे गिरेबै इहो दोसरेमे गिरबऽ ओ साला आइडिया आइलो एगो हँ सार दोसर खेतमे माल गिरा लै छियै आ कोदारि आनि कऽ हँ ऊँचा अरे भाई कोदारि लऽ कऽ खुनि कऽ जब यार जैतै ने तऽ अपने खेतमे दऽ कऽ झाँपि देबै माल तऽ बेकार नहि जाय ओहो आर बड़ा भारी मरोड़ दैया हमरा अरे बाप रे बाप सार मुर्गा से बेसी पादे निकलै छै भगवान कोन जन्म के ओइल सधेलक पिटना बरगाही हमरा देलक मुर्गा के नोत अरे बाप रे बाप तऽ सार दर्द कते करै छै बाप रे बाप आर मुर्गाके लोभ कहियै केना थारीमे छोड़बै आ मुर्गा सनक बला बा अरे बाप अरे बाप रे बाप सार तऽ माल तऽ गिरा देलियै आ भैंचो कोइ देखबो करै छै आर गैस बनल छलै जाइ छियै आब गाँव पर कखनो कल धरेबै पहिले तऽ कोदारि लाव कऽ ओकरा अपना खेतमे रखऽ पड़तै कोदारि कतऽ रखल छै पता नहि कोदारि लिअ पड़तै कोदारि एहि घरमे छलै अपन माल अपना खेतमे जैबे करतै रे बाप हमरा बड़ा चिन्ता रहए तऽ महग महग चीज खा कऽ दोसर खेतमे जे अपन माल गिरे हम एते बुड़बक के हेतै तऽ अपना खेतमे किया ने साला अपन माल की करै छ हँ हमर खेतमे की बोला आवा आव आव बेटा की बोला हँ यौ तू कोदार हमर खेतमे के पड़ै छौ अरे महाराज पिटना भैया तू बात नहीं बुझलो हो की भेलै अरे की कहिया रात में तोरो तो मुर्गा दलो निमंत्रण हँ आ तू अपना कनिया के की सिखेलो नहीं सिखेलो बेटियो तेत मसाला कोन कोन देने रहे हम एलियै अपना खेतमे हम अपन माल रखै लए। आब तखन एहिमे 2-4 गो छोड़ा बतियाइत तऽ केना हम माल गिरैती? ई देखै छौ हम तोरा खेतमे माल गिरा देलियै। देखो ये की करै छौ? हौ पिटना भैया हमर सुना। बोलो। देखो एते महग के मुर्गा, एते महग के प्याज, एते महग के तेल, ई कह एकरा केना के दोसर के खेत में हम अपन माल छोड़ि दी? ई कीमती माल हियो। बाप रे, सबसँ कीमती। हम कतौ नहि छोड़ै छी, अपने खेत में अपन माल गिरबै छियै। तू हट जा, हमरा अपन माल गिरवा दे। बेटी छोड़ गेन्हा रहल छै। बाप रे बाप। हाँ भाई, अपन माल। भाई एगो बात के याद रखिए, एते महग महग मुर्गा आ बुझो कते महग प्याज, ओहिसँ महग तेल आ सबटा मसाला खा कऽ केना दोसर के खेत में हम अपन माल गिरेबै? आह देखो, एकरा कहै छै दिमाग। अपन माल अपना खेत में देखैता कमाल।